सब्सक्राइब कीजिए बिहारी खाना चैनल को और घंटी के बटन को दबाइए मेरे लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। सब गोटे के नमस्कार करै छी। आइ हम छिलका बनबै छी मौसरी दालि के अरबा चाउर के। तऽ ई अहाँके 2 कप दालि अछि मौसरी के, आ ई 1 कप अहाँके ई चाउर अछि अरबा। ई अहाँके आधा चम्मच नून अछि, आ ई हरदि अछि, ई मिरचाइ अछि लाल मिरचाइ, आ ई गरम मसाला अछि, आ ई अहाँके सब्जी मसाला अछि। 4 गो मिरचाइ अछि, आ ई 4 गो अहाँके ई कुटल लहसुन अछि, आ ई जीर अछि भूजल। तऽ ई सबटा दऽ कऽ एहिमे पीसै छी, पीसब मिक्सीमे। ई चाउरके कमसँ कम चाउर दालिके सङ्गे अहाँ अलग अलग फुला सकै छी, या एक सङ्गो दऽ एकमे दऽ कऽ फुला सकै छी। कमसँ कम 4 घंटा 5 घंटा फुलबाके चाही। तऽ आब एहिके हम सबटा दऽ कऽ एके बेर पीसै छी। पहिले हम ई मसाला सब एहिमे दऽ रहल छियै मिक्सीमे। ई हींग अछि। ई पहिले हम चाउरके पहिले एक कप चाउर अछि, एकरा पीसै छी। कनि एहिमे मिक्स कऽ दै छियै दालि, कनि कम बुझाइए तऽ 2 घानीके पिसबै। ई 2 घानीके पीस लेब आ एकट्ठे मिला कऽ आ तखन फेर एकेठमा बनेबै। तऽ पीस रहल छी। कनि नाम मात्र पानि दै छियै 2 चम्मच अन्दाज। ई देखियौ एहि टाइपके भऽ गेल। ई एहि टाइपके पिसबाके छै। ई आ पिसा गेल। ई ओ चाउर पिसलहुँ, आब ई दालि पीस रहल छी। एहिमे पानि दैके नहि जरूरत छै दालिवलामे, कनि चाउरवलामे खाली 1-2 चम्मच अन्दाज देलियै। कमसँ कम जेनाकि रातिमे फुला लिअ, भोरमे पीस लिअ, या दुपहरमे धऽ दियौ, साँझमे पीस लिअ, ताहि टाइपके बढ़िआँ। जतेक फूलल रहत ततेक बढ़िआँ होइ छै। आब एक घानी ओ चाउर पिसलहुँ हेँ, एक घानी ई दालि अछि, ई पिसा गेल। देखियौ एहि टाइपके खूब मेहीके अहाँके पीस देबै। ई एतबा ई 2 चम्मच अहाँके एहिमे पानि देलहुँ हेँ दालिमे। एहिमे धो धा कऽ एहिमे दऽ दै छियै कनिक। आब एकरा अहाँ कमसँ कम 15-20 मिनट एना कऽ मिला लिअ आ छोड़ि दियौ झाँपि कऽ, ओकरा बाद बनायब। आब एकरा हम झाँपि कऽ राखि दै छियै। आब कमसँ कम 15-20 मिनट। एहिमे अहाँके 1 कप देबै पानि। एहि टाइपके देखियौ ई घोर रहबाके चाही। तऽ आब ई हम बना रहल छी। एहिमे रिफाइन अछि, 1 चम्मच रिफाइन हम दऽ रहल छियै। शुरूमे कनि आँच तेज कऽ कऽ कनि कम कऽ देबै, मीडियम मध्यम। आब ई अहाँके जेना देख देलहुँ हेँ तऽ ई एखन नहि भेलै। आब जखन भऽ जायत ने तऽ अन्दरसँ कनि ललन जकाँ लागत, तऽ ई अपने छूटऽ लागत। ई एना एना कऽ कनि देखबै हल्का हल्का, तहन तहन उनटेबै। एखन नहि भेलै। कनि आँच कनि कमे कमे रहऽ देबै, जे बेसी। आब उनटाबैवला भऽ गेल। ई जेना पहिले बेर देबै ने तऽ ई पहिले बेरका कनि बेसी ललन ई एहन करकर रहऽ देबै। आ जेना ई एना कऽ फेर उनटायब ने, ई एखन नहि भेलै, ई आओर हैत। तऽ हल्का दोबारामे कमे कनिक सिद्ध करऽ पड़ै छै। आब ई देखियौ ई भऽ गेल। आब एकरा की करबै, एना कऽ मोड़ दियौ दोसर साइड मे। ई गरम गरम अहाँ बनायब, बच्चो सबके नीक लागत, अपनो सबके नीक लागत। आब ई भऽ गेल, आब ई निकालै छी। यहाँ साँझके जेनाकि नाश्ता बेरहट होइए अपना सबके, तहू टाइममे बना सकै छी, धियापुताके दऽ सकै छी, अपनो खा सकै छी, या भोरके नाश्तामे सेहो अहाँके बना सकै छी। आब ई बनि कऽ देखियौ, आब ई तैयार अछि। सबटा बनि कऽ तैयार अछि। एतेक अछि, ई बादमे अपन जतेक बनेबाक हुए तऽ बादमे बना लेब। देखबै, अगर वीडियो नीक लागत तऽ लाइक करब।